नमस्कार, प्रणाम सब गोटेके। मधुश्रावणी पाबनिके हम 13 देवतामे 2 देवताके पूजा केना कयल जाय से हम दऽ चुकल छियै। आइ हम सूर्यक पूजा तेसर नम्बर पर होइ छनि, नव पाबनि वाली करै छथि, तऽ हुनकर पूजाके करि रहल छी। सबसँ पहिने अक्षत लऽ नमः सूर्य इहा गच्छ इह तिष्ठ कहि सूर्यक आवाहन कऽ लेती। तकर बाद जल लऽ एतानि पाद्यादिनी नमः सूर्याय नमः कहि 3 बेर जल देथिन एहि मन्त्रके पढ़ि कऽ। तखन चानन हुनका उज्जरवला लगेती। इदम रक्तानुलेपनम नमः सूर्याय नमः कहि उजरा चानन देथिन। ओकर बाद इदम रक्तानुलेपनम नमः सूर्याय नमः कहि लाल चानन देथिन, से 3 बेर देथिन ललका चानन। तखन इदम सिन्दूरम नमः सूर्याय नमः कहि 3 बेर सिन्दूर लगौती कलश पर। तखन फेर अक्षत लऽ इदम अक्षतम नमः सूर्याय नमः कहि अक्षत चढ़ौती 3 बेर। तकर बाद ललका फूल एतानि पुष्पाणि नमः सूर्याय नमः कहि ढेर ललका फूल चढ़ौती। तखन एतानि बिल्वपत्राणि नमः सूर्याय नमः कहि बिल्वपत्र चढ़ेती ढेरके। तखन एतानि दुर्वादलानि नमः सूर्याय नमः कहि दूबि चढ़ेती सूर्य भगवानके। तखन एतानि गन्ध पुष्प धूप दीप ताम्बुल यथावाग नानाविध नैवेद्यानि नमः सूर्याय नमः कहि सबटा नैवेद्य जे रहतनि धूप दीप से उत्सर्ग करती जल लऽ कऽ। तकर बाद हुनका आचमन करौथिन। इदमाचमन्यम नमः सूर्याय नमः कहि आचमन करा तकर बाद भरि आँजुर ललका फूल लऽ एस पुष्पांजलि नमः सूर्याय नमः कहि हुनका पुष्पांजलि देथिन और प्रणाम करती। ई भेल सूर्यक पूजा।